हे भगवान, हमरा माफ कऽ दिअ। हमरा था है कि ई करना गलत चीज है, लेकिन हमरा पास दोसर कोनो रास्ता नहीं है। ये दुनिया में कोई केकरो नहीं है भगवान। ये गरीब के कोई सहारा नहीं है। हमने तो पैरों लेके कुछ कर नहीं पैली। अब हमरा पास कोनो रास्ता नहीं रह गेलै भगवान। हम तोरा पास आबै जब तो हमरा माफ कर दिया। है, पागल। गाछ में साड़ी टांगि कऽ ई कथी करऽ जा रहल छी? भाई, अहाँ के छी? हम अहाँके नहि चिन्है छियै। हम कोई छी ई तू बाद में हमरा से पूछे, लेकिन पहले तू हमरा ई बता कि तू आत्महत्या किया करऽ जा रहल छी? भाईजी, अहाँ जे काम से जाइ छलै ओ काम से जाओ। अहाँ हमर दुख नहि समझ पेबै। अहाँ जतऽ जाइ छली जाओ, हमरा हमरे हाल पर छोड़ि दू। ए बता, तोहर दुख की हो से हमरा बता। ई जे कहै छी तू हमरा पर छोड़ि देले, उ चीज नहि। तोहर सारा समस्या जे छै दूर भऽ जेतौ। कम से कम हमरा बता तऽ। सुनै ला चाहै छी हमर कहानी? चलो सुनू। यौ, कहलियै सुनू, उतरू तऽ कनि। कथी भेल? कनि उतरू ने, अहाँसँ एकटा बात करैके। अलीगढ़ जे कामसँ गेल छलियै ने, बुझू कि पूरा भऽ गेलै। अहाँके बुझू नौकरी लागि गेल। नौकरी लागि गेलै? हँ। हे, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ ई गरीब पर मेहरबानी केली। अहाँके ई एहसान हम जिंदगी में कहियो नहि भूलब। यौ, एहिमे एहसानके कोनो बात नहि, बुझलियै? जे हमर कर्तव्य छलै ने, से अहाँके हम कऽ देली। लेकिन एगो चीज है प्रॉब्लम, कनि मनि ने अहाँके खर्चा करऽ। अहाँके पते हवे ने कि हम गरीबके बेटी छियै। हम खर्चा पानी कतऽसँ करब? न्यू न्यू तऽ ज्वाइंटे करै छियै हम ने। यौ, पैसाके बात नहि, अहाँके पैसा नहि दिअ पड़त। तऽ फेर कथी हमरा खर्च करऽ पड़तै? यौ, कथी कहू, जे ओहिमेका जे आदमी है ने सर, से अहाँके कहल कि पर्सनली भेटऽके लागि, बुझलियै? अहाँके पैसा उसा नहि लागत कि अहाँ नौकरीके लागि एको रत्ती टेंशन नहि करू। मतलब भेट लेबै ने तऽ बुझियौ एकदम गारंटी, ओहिमे कोनो दू मत के बात नहि, एकदम भइए यौ, जेतै। अहाँ सब इंसान नहि छी, हैवान छी, बुझलियै? हम भूखे मरि जेबै, लेकिन एहन काम नहि करबै, बुझलियै? हम नहि सोचने छलियै कि अहाँ एहन इंसान फेर छी। अहाँ देखियौ, जहिया से सोचऽ लगलियै अहाँ। यौ, अहाँ की सोचै छी? एगो नौकरी के खातिर हम अपन जिस्म बेचबै? हमरा ओहन लड़की अहाँ समझै छियै? हम ओहन लड़की नहि छी, बुझलियै? भूखे हम मरि जेबै, लेकिन एहन काम जिंदगी में ठसकी कहियो नहि करतै। अहाँ इंसान नहि, हैवान छी, हैवान। देखियौ, एहिमे हम कथू नहि करि सकै छी, बुझलियै? अहाँके जिंदगीके सवाल है, एक बेर भेट लेबै तऽ कथी भऽ जेतै? यौ, हम सब बात अहाँ सबके बुझै छी। अहाँके जे मैनेजर हबे आ अहाँ जे ओकर दलाल छी ने, सब बात हम बुझै छी। अहाँ पैसा खाय वाला भरुआ छी, भरुआ। देखियौ, जहिया से हमरा नहि कहू, बुझलियै? आब अहाँके हाथमे ई फैसला। अहाँके नौकरी चाही तऽ जाके भेट लू, आ नहि चाही तऽ जाउ, अहाँ अपन घर जाउ, हम अपन घर जाउ। एहन एहन दलाल के नौकरी हमरा नहीं चाहिए, बुझले? भरुआ सब कहाँ के। ए, 2-4 हजार के कोन बात है, दो ना दही। गरीब आदमी है आ तू तो हमर जनते छी यार। गरीबे के मदद करे के लेल तऽ धरती पर हम जन्म लेने छियै। हम समाज सेवी आदमी छी। हम ई चाहै छियै कि हमरा से कोई जे है से नाराज नहीं कखन तो रहे, सब हमरा से खुश रहे। आ देख ले। हाँ हाँ, ठीक है। तऽ सुन हमर गप, पैसा हमर है ने रौ। हम जब कहै छी तो तोरा दैमे की लागल हो? आ एकटा बात ध्यानमे राखि लिहे, अगर ओकरा कोनो तकलीफ भेल हो तऽ तू अपन नौकरी से हाथ धो लिहे, समझि गेलै ने? हँ, तऽ हम जतबे कहै छियौ ततबे कर। अपन हुकूमत हमरा घरमे नहि चला। कोनो तरहके कोनो गरीब आदमीके दिक्कत कखनो नहि हुअके चाही। हँ, राखू तऽ दोस्त, करै छी हम 2 मिनटमे। कतऽ जाइ छला? नहि कतहु, कनि साथीसँ भेटऽ जाइ छलियै। तोरे से काम छला। कथी? कह ने, कोन काम? भैया, देखो ना, हमरा घर में कुछो नहीं खाना बनबे खातिर। तोरे से जरूरी काम छला। आइ गे, जब तोरा एहन समस्या हो घरमे तऽ कथी तो अपना काकीके नहि कहली ई बात सब? भैया, हम ओ काकियो लग गेल छलियै, लेकिन ओहो बात कहि नहीं कहि के हमरा भगा देला। कहै छलै पढ़ लिख के हमरा लागे पढ़ नौकरी नहीं करल। भैया हम नौकरी करेला तो बहुते कोशिश केलिए, लेकिन कतौ नौकरी नहि भेटै हमरा। देख ठसके, तू टेंशन नहीं ले, तोरा चाउर चाही ना, सीधा चाही खाए के लागी ना, ठीक हो हम देबो तोरा 5 किलो, लेकिन एक बेर एगो काम कर, ई मास्टराइन भौजी नहीं हो, चंदा भौजी है। हाँ। हाँ, जे प्राइवेट स्कूल में काम करे हो, हाँ। ओकरा से तू एक बेर भेंट, ओ तोरा दिला देतो नौकरी। दिला देते हमरा? हाँ, नौकरी दिला देतो, बुझलिए? ठीक है भैया, तो हम जाए छे कन के, तो हमरा चाउर दऽ हे दे। ले ले, चल चल घरे चल। आयो सर, एगो बात कहू त, अहाँ कैला हमरा एना हटू करी रहै छी फोन करी? आय हाँ, आ ई बात मान के चलू बाहर में छी, घरे छुट्टी तऽ कऽ देलियै ने, आ क्लासो में रहै छी तऽ अहाँ हमरा रहै छी फोन करी। आ विद्यार्थी सब जब बुझतै, आजकल सब बुझी छै विद्यार्थी सब। हाँ, नहीं टूटा विद्यार्थी सब सब बुझी छै। यौ सर, हम कथी कहै छी सुनू ने, राति में चैटिंग चैटिंग में बात करब। हाँ, एगो बात, इंग्लिश में नहीं बात करब, नेपाली में करब। हाँ, राखू राखू तऽ कनी। की बात भेलै बौआ ठुसकी? चंदा मैडम, अहाँ से हमरा एगो हेल्प चाहिए। केहन हेल्प चाही कहू ने, कहब तब ने बुझबै। मैडम, अहाँ तऽ जानबे कर छी कि हम कते पढ़ल लिखल छियै, तऽ ओहि दुआरे हम अहाँ लगे एली कि हमरो स्कूलमे नौकरी धरा देती। आय नौकरी? हाँ। गे कथी बुझै छी तू? एरु गेरु सब गोरे नौकरी कर लेते। आय औकात अनुसार बात कर। तोहर काम हौ घास भूसा करे के, चोरी चाचर जाए के, उ करबे, गोबर सोबर केकरो पथबे तो दूगो चार गो पैसो कमेबे। सब आदमी नौकरी कर लेते, सब आदमी धिया पुता के पढ़ा लेते, कथी बुझै छी एते इजी है? मैडम, अहाँ तऽ जानबे कर छी कि हम पढ़ैमे कते टैलेंट छियै, आ जानिओ के अहाँ अनदेखा करै छियै, ओहि दौरान हम अहाँके कहली। ना ना, तोरा स्कूल में के राखतो? स्कूल में राखे के लागी कनी चैंपियन बने पड़ी है, बाजे पड़ी है, फरहर बने पड़ी है। क्यों ना मन भोकल जिखा रखती केकरो स्कूल में रख लेती, वो ने बच्चा के पढ़ावे लागी। बच्चा के खाली पढ़ैले से नहीं होई स्कूल में जॉब, बहुते चीज करे पड़ी है। भौजी, अहाँ जानबे कर छी कि हम कते गरीब छियै, आ हमरा माय बाप नहीं है, हम अकेले छी, ओहि लागी हम अहाँ से नौकरी मांगे ला एली, हमरा पर दया करू। क्यों माँ गया आ गया ठसकी, हमर के बाप के स्कूल से हम स्कूल में तोरा नौकरी लगा दियो? आय ठीक, तोरा नौकरी चाहिए ना, तोरा पैसे के दिक्कत हो ना, तो चल हमरा मुर्गा फार्म में, हमर घर वाला मुर्गा फार्म कर ले, ओहिमे हम तोरा 2500 के महीना देबो, आ तोरा ओतही खनाई पिनाई देबो, आ तोरा रहे पड़तो। मैडम, हम कथी ई लगे छै एते पढ़ले लिखले ओहे मुर्गा फार्म में रहे लागी? आय ए तो तोरा अपना पढ़ाई पे घमंड भ गेलो, तो हमरा पास नहीं नौकरी। हम भीखे मांग के खा लेबै, लेकिन मुर्गा फार्म में नहीं काम धाम करै छी। तो झूठो कहला हमरा तकलीफ देबे लागी, भीखे मांग के खाए के तो जो खोगन भीखे मांग के। सरो फोन काट दे। हमरा लगे कि पढ़ लिख के हम गलती कऽ लेलियै, कोन गुनाह कऽ लेलियै भगवान, कि पढ़ला लिखला भैया के बाद हमरा कोनो नौकरी नहि भेटै है। हम एते भागिन छियै कि बचपने में माय बाप हमरा से भगवान छीन लेलक, अभी तऽ भगवान हमरा खाइ पर आफत कऽ देने। हमरा आब जिए के नहि मन करे दुनिया में, अब हम की करू नहीं करू। हाँ, हमरा पास आब एकेटा रास्ता रहि गेल है। बस ई छोट मोट बात के लऽ कऽ तू आत्महत्या कर रहल छी? देखी, एहि धरती पर मनुष्य जे जन्म ले है तऽ ऊंच नीच होइते रहे है, बुझली? दुख सुख होइते रहे, सब कुछ अहिया होइ है। तोरा बस नौकरी चाही ना, तऽ चल तू हमरा संगे चल, हम तोरा नौकरी देबो। नहीं, सब तऽ इएह कहै कि चल नौकरी देबो, लेकिन ओ सब मौका के फायदा उठबै लए चाहे। हम केना अहाँ पर विश्वास करू कि अहाँ हमरा नौकरी देब? देखी बौआ, एहि दुनिया में तरह तरह के आदमी है। अगर 100 आदमी होते तो एहिमे 95 गो गलत होते तो 5 गो जरूर सही आदमी होते। आ जब तक 5 गो सही नहीं है तब तक ई धरती ओनाहिते नहीं टिकल है। तू हमरा पर विश्वास कर, तू हमर छोट बहिन छै, तोरा हम नौकरी दिएबो, बुझलिए? ठीक है। चल, ई सब धंधा नहीं कर,